नमस्कार दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का अगर अपने सबके वीडियो नीक लगैया तो सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। धन्यवाद। घर में कुछो नहीं छै सामान सब, ने दालि छै, ने चाउर छै, ने हल्दी छै, ने लहसुन छै, ने कोनो तरकारी छै, अल्लू तलिक नहि छै घर में। की करल जाय? भनसा भात बंद रहतै? आ राति में हेतै ना? एतबे छै, राति में खिचड़ी बना लेबै, बरू सब उएह में बैठ के खा लेबै। ओही में आलू दए दिया, पानि दए दिया बेसी का, मर सटकू बना कऽ आ चला देबै। काल्हि फेर भोर हेतै ना? ओहिमे आधे पेट पुगत। दुइए गोरा छियै ना? हँ, तऽ दुइए गोरे छी तऽ बना लेबै, ठीक छै। आ काल्हि भोरमे ओहिने रहबै, भुखले काल्हि रहबै। की हेतै से के देखलकैया? भरि राति बढ़िआँ से खाउ पीउ ना, बढ़िआँ से रहू ना, भोर हेतै देखल जेतै ना। भगवान जकरा मुँह चिरना छै तकरा आहार देतै ना। तऽ आहार देतै तऽ लिअ ने, जे मन लागै सएह करू ने। अहाँ घरमे कुछो नहि छै, अपना घर गामे गाम घुमल फिरै छी। नहि सकै मन छी अहाँ फिरै संगे। छै? नहि घुमल फिरै छियै? गेलियै हंस के पेकारी करै लए। तऽ कए टका फेर हाथ के पैकारी करलियै तऽ? कहलकै काल्हि देबै पैसा। काल्हि देतै आ रातिमे तऽ भुखले रहतै, भातमे सब गोरा बैठ के खो। तऽ दुइए गोटा छियै ने या किछो खा कऽ सुति रहबै अपना घरमे। जे किछु आमदाना छै ने। एतबे चाउर छै, ओहिमे कनि खिचड़ी बने, पानि देबै तऽ ओतबे हेतै, केना? दीदी गे। आ तोही में मेहमान जी। उठ बाबू। किछु बाबू हाल खबर? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। नीके से छी ने? नीके से छी। सब ठीक छै। भगो। की कहै छै, बढ़िया छै ने? गोर लागै छी। ए, गोर लागै छी। जीजाजी, बढ़िया गोर छै ने? लागै छी। नीके से रहै छै बहुत ने? बढ़िया। गोर लागै छी। नीके से रहै दूरे से छै? गोर लाग ने, ओना किया करै छी? जीजाजी अपने आबै छै, हम की करू? तू तऽ अपने लट लट करै छी, हम नहि देखै छियौ। जीजाजी छै तऽ नहि करबो। हाँ गो। नहि जानै वाह। छियौ किछो। एक बेर फोटो खींच दिए। नहि गुस्सा नहि दीदी। हम नहि रिसबै छियौ, जो जो कपड़ा तपड़ा खोल के जो ए, जीजाजी। बात। हाँ सुनू ना। हाँ। साली है छे आधा घर वाली। आधा देखली? घर वाली। तऽ घर वाली आधा छै तऽ हमरा किया लावली? ले जाओ सालिए के। आधे ना कहलू, आधे नहि कहलक। कहलू। पूरा नहि कहलकै। ई छोड़ी देते बुझै छै ने। तब जीजाजी छोट से बहिन हिले छो। हाँ, जीजाजी छै ने। अरे जीजाजी। भैया हमरा सुन। ला दो अथी भैया। लाओ। देख दो। एहिमे पूरी खीर छै ना? मोतीचूर के लड्डू छै। और कथी छौ? और कपड़ा लत्ता सब छै, रस्ते से चलि एलियै या। तऽ बाप के हुलिया लए के ली। हे। ए, कथी ला फेकै छै यौ? केहन आदमी छै मनुष्य, आनै छियै? आ तू छी? हमर भाय के कपड़ा आयल छै तऽ फेकै छौ ना किया? घर के कपड़ा ओते दिन पहले बहिन लेलो तऽ कमती में सोधैरो रुपा तऽ पूरी खीर लए के एना चाही ना। नहि रहे, एकटा लड्डू लावल मोतीचूर के, कम भेल? अरे दैया, देख केहन बाकल छै ई गे। पूरा देखी घसल तऽ, छै भैया, छोड़ि दऽ। जे बुझा पड़े हम ही जे बाकल। गेलैया। हम ही जे बाकल। हे जीजाजी, जीजाजी। लड्डू हमरा जे दूर सएह ने आनब। लड्डू। ए, जीजाजी, लड्डू से पेट भरे छ? अगे छोड़। हम तू नहि लड्डू छियै। किया करै छी? जीजाजी, हम नहि छियै। अरे कात देखी में हटि के तऽ बैठ ई न, जे कात करै में छै। हटि के। कात हम में हटि के बैठबै तऽ बैठ न। जीजाजी छथिन। एना को बेट बहिन करतै, देखो तऽ केना बैठकी छै। एना जीजाजी। किया करै छी? हे। बहुते अब दिन तऽ मन पे बढ़ि गेलौ। हमर जीजाजी छै ना। देखी तऽ। ए। तो देखी ने, एकरा कहै तऽ कुछ लगा दे चारि थप्पड़। ए। पूरा समय गेल छ। हमरा हमरा सुन केना ले। के रहै छै की जान गेली। बहुते दिन पर एलै ह, एकरा जीजा हम के कराबो। एहसास भेलै ह तब ने सटल छै। अहाँ यौ एतऽ यौ। तऽ जाउ ने बाजार, एकटा मुर्गा लाबि दियौ ने। बैठू ने, पहिने मिलबै तब मुर्गा की। अच्छा सार यौ। हाँ कहियौ मेहमान। एना करू ने। की? अहाँ जे छै से तावा गोड़ हाथ धोइयो, बुझलियै? अच्छा। आ हम जे छै से एकर सार छोड़ि, एना के घुसक के ये बैठ न। चुप ना, तोरा कथी के डाह होइ छौ? तऽ सटे ले किया जाइ छी जीजाजी संगे गे? कथी ले नहि सटबो? अलग जीजाजी बैठबै तऽ जीजाजी कहब तऽ नहि हेतौ। नहि हेतौ, एतऽ अरे सट के केना? बैठबै ले हाँ जो। जा, चुप ना। जीजाजी, एकटा बात कहू? कहू ना, पाँच सात टा एकर कहू। एकर बियाह नहि भेल छलै ने पहिले? यौ। हाँ। हे हमरा जीजाजी, हमर कहै बात छियै सुनू। कल पर जाके गोड़ हाथ धोइ लए। हमरा गाम में तऽ केहनो मेहमान अबै छै ने तऽ ओकरा लोटा में पानि दै छै जे मेहमान गोड़ हाथ धो। आ तोरा पोखरे के पानि दै छौ, जो पोखरि में डूबि आ जिया। आ गाँव में इएह सब रीति रिवाज यऽ? हमरा गाम में रीति रिवाज छै, मेजमान आबै तऽ ओकरा पोखरि में स्नान कए दियौ, जो कए आउ। पोखरि में अखन छै स्नान बेर? अरे बकलेल हाथ जो डिस्टर्ब बकलेल करै अहाँ छौ। बकलेल अरे, अहाँ छी कि हम छी बकलेल? ये एकरा के लोटा आँय? पानि दही ना। ए सर। हाँ हाँ। कपड़ा तपड़ा खोल लिया। अच्छा। आ जब पोखरि में हेल जाब। हमरा जीजाजी, हेले ला नहीं जी, आबैया। जीजाजी। अहूँ चलू संगे, डूबि जायब तब। तऽ डूबि जेबही तऽ नीके ने हेतौ, असगरे ने कुरी पड़ि लगतै। इएह मन यऽ अहाँके? ई मन ककर ने जे दू बकलेल आसार छौ। छै ने? तऽ छौ तऽ जान होइ छौ। भाना एना कर। हँ। तू आब लत्ता कपड़ा लए ले, भाना पुगा देली, बढ़िया छै। अच्छा। अहाँ चलि जाइत रहू। ए यौ, ए हट के छोड़िए ने। नहि हटबो जा। करै जीजा छोड़ी जी छै खेना। तऽ हमरा कथी हटबो? हम नहि मुर्गा लाबि के जायब। मुर्गा भात हम खेने नहि रहतै। जायब। हँ। हम माछ भात खायब। हँ, तऽ तब जायब। बहिन कहैया मुर्गा, अहाँ कहै छियै माछ। एना करू, दुनू भाय आ बहिन जाके एकांत में बात करू तऽ मुर्गा खायब कि माछ। अच्छा, ठीक है, तब माछ। हम बंसी पटबै छी। अरे मुर्गा हो या माछ है, बात चल, बराबर चल, छै। जीजा जी जब मार तोरा तू कथी झापड़ के रीस भागल कि नहि तोरा कथी के रीस होइ छै? यो एकरा के लाभ लहो, के लाभ देखा? हम तऽ बैठबै ई एक महीना। बती छै बती, चुप में कि नहि? ई पागल ओकरा बियाह के लगा लगा तखन तक से नहि सटर छोड़ सटर छै। बजल जाइए। ओए, एकर नाम जो मर जाके बैठ। नहि बैठबो। एकर नाम बती देखी छै। देखी कि केना करै बियाह छै। के लगा तक एकरा जोर नहि कर रह एवरी दाय। हेतै ने लगन, हेतै तऽ ने। अखन खरमास चलै छै। हाँ, good, आब very good. खरमास खतम होइ छै ने, हाँ, तब आबि जेबै एकरा हाँ, देहमे। तब जे छै से की कहै छै? हाँ। तब की कहै की छै? कहै छै? तब लगन अथी हेतै। दूरे बकलल हा, एकरा लए जो अरे दुआर पर। तब बियाह या हेतै। जाउ मुँह चोरा के और देखी। बियाह हेतै? हाँ। केन चुपे के बैठल अहू छी? लड़का आर ताबे देखियौ ने कतौ छै तऽ। भैया सुना, हमर गप, माछ लाबै छै, खा पी ला आ काल्हि भोरे छोड़ी के लेने चल दियो। नहि जेबो हम तऽ, एक महीना रहबो एते। आ जीजा ओ जी तोरी के जे एक महीना रहबै। हँ, हम रहबो। एक महीना रहतै भैया ना? ना, भैया माछ नहि खेतै, भैया चल जेतै, भैया के घर में काम आब छै। लिअ, एहि बात के कोनो जवाब छै? भैया, अहाँके घर में काम छै। हेगा आ, छोड़ी, चल जाउ। बैठबी तऽ कनि शान से बैठबी, केना के सेट सेट के बैठबी? सो और सेट सेट। ए, रामनवमी मेला लगै छै, देखते तब जेतै। हाँ, मेला लागल छै। अहाँ एना जीजा करू। जीजा, मेला लागल छै। खूब लगल छै। चल, रहू ने, केला मेला जाइ खियाब। छै, बाप। सुनू ने। हँ। अहाँ जे छै हँ। भोरे पराते काल हँ। पराती गाबिते गाम चलि जाइत रहब। नहि, अखन नहि जायब हम। तऽ अखन 10 दिन रहब, माछ खेबै, माछ भात, मांस भात, मुर्गा भात, हाँ। सेवई पूरी, हाँ। खीर पूरी आ मीट पुलाव खेबै। कम से कम 10 दिन रहबै तब हम हाँ जेबै भैया, ठीक से। रह। हमहूँ रहबो एक दाँत महीना। का पथाल पर हम मारि के आयल कथी जा लऽ की जेबो? हम नहि दाँत जेबो। भगवाने देल छै हमर, एकदम निस्सन दाँत छै। एकरा फाइव स्टार होटल बुझै छी? फाइव स्टार होटल खाय के उपाय नहीं है कि 10 दिन में गर्भपत्नी भऽ गई है? वही उपाय के बारे में दुनू प्राणी सोचैत रहिए, ताबा से तू कुलक्षणा सब चलि एला। कुलक्षणा छियै हमरा सब, लक्षण छियै। जतऽ जाइ छियै ततऽ लक्ष्मी के वर्षा होइ छै। ए डराम में तऽ हमर घरे दुआर ऐंठ जेतो, पलय आ पूरी तऽ कतऽ जेतो, कतऽ जेतो। ई हाँ, डराम, ई जीजाजी, डराम सही कहलियै अहाँ। ई डराम जे छै सही के दाना खा के एहन डराम बनल छै कि अपन दाना खा के। तऽ तू एतेटा डराम वाला छी आ एकरा देखो जो कोन पजरा लगल छौ। हगे दया एलियै, देखी तऽ ई मेहमान केना बजै ई छथिन। मुँह चोरा आइ काल्हि बेसी ई तऽ बुझै बुझा छी। पड़ै ए, जे चुप। एना तऽ जीजाजी भीख ठीके मंगो कहै नहि छी। करै छै। भैया सुनो। भीख मंगो। अखनी भात नून भात छै, मरचाई के चटनी पकबै छै, नून भात खा ल। हाँ, वेरी गुड। आ ई छोड़ी के लाख भोरे तू चल जा। छोड़ी हम के नहि रखने जेबो, हम नहि जेबो। हगे हम दया रहबो, एक महीना रहबो। ये लो हो, बड़ भूखल छियै हम। हम नून चटनी अच्छा अच्छा, ठीक छै, जहाँ छौ से ला। मिरचाई के चटनी आ भात बना दै हाँ, छियै। जहाँ छै से ला। एकरा बरू भूख जते बनल जल्दी छै। होइ छौ पठा दही डराम का। हम तऽ रहबो। ई जे छै सिल्की बॉडी हमर बॉडीगार्ड बनि के रहतै। हाँ, छोड़ के गप करू ने। तोरा कथी के रीस होइ छौ? देखी ने, छोड़ी कहै छै केना केना एना से कर छी तू। कथी लए नहि करबो? रीस डाह कथी लए लागै छै तोहर? डर रहतै ने, तू सेट सेट के हे बजै छी। तोरा बात है, जीजाजी, जीजाजी। तोर बात हम देख रहलियौ हँ। देखैत बुझला रह। कि नहि? बहुत जीजाजी। खराब बात हो तो। हाँ, देख मारा लो। लगबो के ने चार थप्पड़ मुँहे तोड़ देबो। ठीक करै छै, से मारा चिन्ह नहि। रहतौ हमरा। ए, मार बड़ के मार के ट्रेनिंग एहिठिना दे लेली। मार के ट्रेनिंग छै, मनुख जकाँ रहतै की? वएह तऽ। मनुख ने जिद कदी छै? मनुख छियै, लबर लबर करै छियै बीच में। जीजाजी, एकटा बात अहाँके कहू? हाँ। ई छलै ने पहिले बियाह से अगाड़ी ने, हाँ। एकटा चॉकलेट दै छलै ने तऽ हाँ। दिन दिन भर घूमै छलै, तऽ अखनी हमरा डाँटै छै। कहियो सर। मुँह फाड़ि देबै। हेलो, हम हेलो। सन के छै, देखै छी ठीक कते सन के कहलियै। छै। एकरा की की बाजै छै? ए, एकरा तोरा लग लगतो आ ए! खप्पर, एहि दुआरे तू एना कए रहली कथी है। लए थप्पड़ और लगलै? आब कथी लए सदा थप्पड़ पाँच लगलै? बजि रहल है। ओना हम देखलियै एकरा। सुनू तऽ। की देखली तू? दिन दिन भर घूमै छलै एकटा चॉकलेट के दिन खातिर। एकर परतर तू करबी? तब नहि करबो? तू बनै छै अखनी एडवांस। अखनी जीजाजी संगे बैठै छै तऽ कथी दिन डाह लागै छै? एडवांस साली। बनऽ चलल है। साली, एकर मतलब हमरा सेकेंडे हैंड पैर लगलै। ई तऽ भैया के पूछे पड़तै। आ ई एना करू सॉरी यौ। ई छोरी घर उजारे में लागल छै भैया हो। सेकेंड हैंड का ना ना यो या फर्स्ट हैंड के छोड़ दियो एनियो। हे यौ, बैठू। अहाँ गाममे एहिना होइ छै? एहि गाममे इएह होइ छै? अहाँ गाममे सएह होइया? कथी होइया? सेकेंड हैंड आ फर्स्ट हैंड केकरा कहै छै? पत्नी पत्नी होइ छै। हाँ। हाँ, एहि गाममे इएह रीति रिवाज चलै छै। बजै के एको रत्ती होश नहि है अहाँके। साली में आधा साजी होइ छै ना। कथी साली में आधा साली हिस्सा होइ छै? होइ छै के? साली साली छियै। तू एकरा लए के एलह किया से कहू? हम तऽ नहि ए, जेबो। लबर लबर करिया। हम नहि जेबो। बदमाश कहीं के उठलो तऽ सा। नहि उठबो। तू लबर लबर बजला तखन से बजि रहल अहाँ। हमरा हम तऽ पन्ना जीजा से छियै पानि लग भऽ रहल हँ। हम तऽ जीजा छियै लग रहबो। हम नहि जेबो, हम नहि जेबो। ए, तोरा हम कहै छियौ लबर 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 सटकी जगह बंद कर। नहीं तो मारो थप्पड़ करे मुंह झाड़ देबो हमरा करिया। ए! उठ जा सस्ता। डरा। हाँ, चल चल मर जा। डरा मांस खिएबो मांस मुर्गा के। तो मुर्गा के मांस खेबै तऽ की हेतै तऽ? कनी काल शांत रह ना। हम एहन व्यवहार से मुर्गा आ मीट नहीं खायब आब हम। अरे व्यवहार तोरा खून कर छौ। हम नहीं, हमरा तंग आबि गेल, एहन व्यवहार से हम नहीं रहब। ए की दुईटा मेजमान छै, एकरा अहाँ फाँट में लिअ, एकरा हम अपना मुँह फाँट। चलक मुँह देखै न, मुँह भेलै? केहन लागै छै। ई कतौ से बकलेल ही हम संगे लऽ के चलि एलियै। गामे से कहै लऽ छै के कि एली तऽ। दीदी लग जाब, दीदी लग जाब। थुरि देबो मन के एकरा मुँहे थुरि देबो मन। हाँ, हाँ, तंग तंग हम नहि जेबो, करै जो छै। हम नहि जेबो, जो एते रहबो हम। यौ। नहि जेबही? नहि जेबो। भैया अखन ये ए, हम विदा- डरा! ए, अखन हम विदा भऽ गेलियै। रुकि जो ना, अरे जो हम ना। नहि रहै छियै। अहाँ का सगरे घर चल सुतै निकल, जायब। चल निकल एठी से। हम एते रहबो। चल ना किने। बदमाश हाँ, कहीं। नहि रहब, चल। दोसर दिन हम चल आबै निकल। छियै, नंबर दिया दिया हमरा। चल निकल। चल नहीं रहू यहाँ। रहले नहि देलकै। बड़ा साली साली करै छी, बड़ा साली वाला भए छी ककर जरूर हुआ नहि तऽ हमरा मे की कमी छै जे आब कुमार छोरी के देखै छी ला शरम नहि लगै छै आय? ओकरा जुकाँ गोर छी। आय अपना कोन गोर धब धब छी जे ओ गोर खोजै लए जाइ छी? आ नहि छी तब तऽ गोर खोजै छी। तोर जरुआ कपार में सटल है, के जान गेल केहन भए गेल छै, थाहे नहि लागै छै। आय हम नहि खेबो, तू असगरे खो। आय नहि खेबो। चलि हमर माय घर में रहब सब दिना, भरि भरि छिपा देत खाय ला हमर बहिन खायब। सार खातिर मुंह फुलल छै, देखिन मुंह चढ़ा के मुंह केहन लगै छै, छौड़ियो कपर जरनी आई केहन रे गे, चिपक चिपक सट सट के बैठैत रही। सट सट के बहुते दिन पहले तो नहीं मिलता, गोड़ आरू नहीं लगता। तो गोड़ लागतै एना भरि भरि बात पकड़ि कऽ। भरि भरि पाँच पकड़ै छलै तो ही देखली। अहाँ नहि पकड़ैत रहियै? हँ, अहाँ नहि पकड़ैत रहियै कपर जरुआ ये। हम पकड़ैत रहियै कि ओ अपने आबैत रहे? अपने आब ओ अपने आबै छलै। हाँ, केहन हाथ एना करै छलै, हाथ लाले लाल छलै, जेना लगै छलै हाथ से गुलाब के फूल खसै छै। ये के साँचे एकटा बात पूछै लए तऽ बिसरिये गेली। केकरा? अहाँके डराम भए जे रहा। हाँ, ए डराम भए के कहै छी, ये ये कपर जरुआ डराम भए के कहै छी, मतलब कान पर के नोचिए लियै एखन ते। डराम भए, डराम भए छै अहाँके कमेल खेने यऽ जे डराम भए कहै छियै। तोरा या तोरा बहिन में हमरा विचार सब फरक लगै छलो हमरा। कथी फरक? कथी फरक भेल छै? टांग नहि छै, हाथ नहि छै, मुँह नहि छै, की नहि छै? बहिन छलो हाइब्रिड। हाँ। आ तू छी लोकल ब्रीड। तऽ लोकल ब्रीड भेलियै कि हाइब्रिड हमहूँ नहि रहियै? अहाँ केना आबि कऽ लोकल ब्रीड बनि गेलियै? कम काम करै छै, खेती पाती घर अंगना रोटी बाटी सब बना कऽ खिबै छी, भरि भरि छिपा तखन नहि देखै छियै? आ उ नहि करै छै खेती बाड़ी? कुछ नहि करै छै, खाइ छै आ बैठल रहै छै ढेंग सन। ओ एना होते मजबूत भए गेल छ? तऽ खेते पड़तै तऽ किया ने मजबूत रहतै? अरे मुस्कान की खतरा छलैया ई आरू, हे ई आरू। हमर हाथ में टांग नहि छू, लाजो न लगैया। हे ई आरू, हे ई आरू, केहन जेना लगै छलै मलाइए रहत, दूध खसै छलै। तऽ दूध खसै तऽ अहाँ चोबि किया नहि लेलियै, बाकी किया छोड़ि लियै? अहाँ तऽ तते डिस्टर्ब केलियै, भरि तार गपो नहि भेल एकटा। भरि तार गप नहि भेल? कोन गप नहि भेल? खोद कपड़ा खोद, बड़ा कपड़ा पीन लेने छै झुलंगा, एकटा हीरो पनी तू देखबै छी। खोद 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 जरूर खोद। तुम किछो कहबा? खोद। कथी के झगड़ा लड़ाई कए रहली यऽ? चुप। कथी के झगड़ा लड़ाई? ई सब आँय? घर में मन कर नहीं रही। मन शांत कर। मन शांत कर, पागल बना के राखि चुकी हमरा। मन सनक भऽ गेलै आइ काल्हि, गर्मी पड़ै छै ओए बहुत। डराम फेरो चलि एली। 47 डिग्री चलै छै गर्मी ओ एखन। कहाँ छौ उ? मन शांत के कर तू, के मन शांत के कर। के के मन शांत के? कर, मन शांत कर दिया, मन शांत कर। हाइब्रिड कना के छोड़ि देलह? मन शांत कर, तोरा मार खेला दे बुआ रहलो ह। बहिन खींच तऽ- देबो थप्पड़ तोरो हम। छौड़ी के कतऽ दालि गाड़ी पुगा देलह? तोहर बौआ भए गेलियो आब। की करिए तऽ भने पुगा देलो की रह करियै? तू रह 10 दिन रहिया तू लाब बैग लाब लाब राखै छी घर में जो हम जाइ छी कतऽ एतऽ बैठू एतऽ मुर्गा लाबै जाओ जल्दी सिना कतऽ जेबै कतऽ हमरा एहि दुनू डाला मन नहि लगै छौ तऽ केकरा ने मनक केकरा ने केकरा ने हम ओकरा देखै छी रास्ता में कते दूर गेलै यऽ अरे हे रास्ता से छोड़ गेली यऽ बैठू चुप पहिले कहि देलखिन ना तू दुनू एहिठिना रह हम जाइ छियै ओतऽ रहबै कतऽ टेम्पू पर बैठा देलियै चलि गेल कतऽ छियै? हेतै आँय कतऽ वही सिरक लऽ सिरक पागल भए गेल छै यौ हँ दिमाग गर्मी में तिमाग मन खसाइ गेल सनकि छै। गेलै एकरा ई छौड़ी के बियाह नहि कए दै छै तखन चलि गेल आब की करियै हमे हो अब जाइ छी आब खरमास चलै छै एखन अखनी बैठा बुझल भात तात खा पी ल आ 2-3 दिन रहि जा ओकरा मन जे थाकतै न हाँ। जखनी माँ जे एतै हाँ। बढ़नी से झाड़तै तऽ अपने एतै घुरि कऽ छोड़ि दऽ सएह देख कपार कोई अतिथि अबै छै कोई मेहमान आयल तऽ ओकर लोग स्वागत केलक अनून सनक बोल बोलैया साबु छोड़ि आबि कऽ घर बड़ उजाड़ि बुजुर्ग के देलकै गप सुनि रहलै दुनिया। कोई। के ले गेलै ओकरा मुनिया का टेम्पू वाला तोरा है छौ की अखन तोरा आब खलिए तऽ की अरे डरा अरे डरा तोरा होइ छौ जे हम बड़ काबिल छी हँ? तोरा होइ छौ जे बड़ काबिल छी हँ? बजै के होश नहि सीनियर जूनियर के ख्याल नहि सीनियर जूनियर के ख्याल नहि तोरा से 6 महीना के जेठ छी हम 6 महीना के जेठ छियै हाँ, तोरा कनि- देखा नहि पड़ै छौ हम डराम छियै तो डराम नहि छी तऽ हट सुटबा तीन छी सुट्टा कही के देह में देह नहीं देह में दम नहीं आ टटर बजे हम डराम छियै तीन छी तीन हाँ सुट्टा छ तू अरे तीन छी तऽ चल कौआ उड़ेबो अथी मूंगा खेत में पिटबो सुट्टा छ तू हम देखै छियै कनी मुनिया हाँ, कतऽ जो गेलै दादा कुत्ता को खाया। कतऽ गेलै टेम्पू पर गेल दुनिया दैया कनी देखै छियै हम हाँ, जो जा नीक भेल अहाँके कतऽसँ घुमि गेलियै अहाँके मन एना आइ काल्हि एना किया भए गेल यऽ हे बेसी लबर लबर नहि कर जे जहाँ छौ जो ऋण लेने तऽ फेर चिन्ह लेतौ डराम छुछे भात दै छै चटनी बना दै छै आओर की करबै हाँ, ये अहाँ गाम के इएह संस्कार यऽ बहिने के अब ओकरे घर में आबि कऽ ओकरे पटकै छै अहाँ देखैत रहै छै कथी देखबै अहाँ करबै कि नहि तेहने तऽ देखबै ने हम हम की करबै सार बनेमे कुछो होइ छै हमरा मतलबे नहि छै एकटा बात कहू तऽ के भए छै तोहर डराम आ बहिन छलो टरंक जकाँ नाम कोन रखै छै मुँह चढ़ ड्रामा आबि जेतौ जल्दी ला भस्तान माछ गए भस्मासुर उ तऽ सुरे किए लेते जे मारे मार सटका बनल छौ बेगर रखियो गा एकरा से उठा के नहीं राखती चल गो कहाँ जैकेट लाना जैकेट लाना जैकेट एकदम पसीना पसीना फैल मुंह ठुसने रे एकदम आई पिन की नसीब में रे एकरा जे नया नया पिन के बैठल रे तै छोरी एकरा पसंद करत रे की कोट फुटा के गए बुझै छौ हम गए सेकेंड हैंड एकटा चॉकलेट पाछू तू कहाँ दना बौआइ छली तब तू नहि रह देली ओकरा की